सिरहा के मिर्चैया में एक महिला के नाला में डूबि कऽ मृत्यु भेल विषय में छानबीन करऽ 3 सदस्यीय समिति गठन भेल छै। सोम दिन सिरहा के प्रमुख जिला अधिकारी वासुदेव दाहाल के उपस्थिति में बैसल बैठक घटना के अनुसंधानक लेल सिरहा स्थित पूर्वाधार विकास कार्यालय के प्रमुख रामदेव खड़का के संयोजकत्व में 3 सदस्यीय समिति गठन कयने छै। समिति के सदस्य सब में इलाका प्रहरी कार्यालय गोलबाजार के प्रहरी निरीक्षक गोविंद शाह आ जिला प्रशासन कार्यालय सिरहा के प्रशासकीय अधिकृत सुरेश शाह रहल छै। छानबीन समिति के 15 दिन भीतर प्रतिवेदन पेश कर समय सीमा देल गेल छै। मिर्चैया नगरपालिका वड़ा नंबर 5 में खदिया खुनि कऽ अधूरा छोड़ल गेल नाला में खसि कऽ रवि दिन भिनसर स्थानीय 25 वर्षक रोजीना देवी महतो के मृत्यु भेल छल। परिवारजन आ स्थानीयवासी सरकारी निकाय आ ठेकेदार के लापरवाही के कारण महिला के मृत्यु भेल आरोप लगबैत आबि रहल छै। ई घटना के छानबीन के मांग करैत ओ सब सब सेहो नहि बुझने छल। मिर्चैया स्थित इलाका प्रहरी कार्यालय आगा सब सहित के एम्बुलेंस राखि कऽ ओ सब विरोध जनबैत आबि रहल छल। ई समिति गठन भेला बाद सोमदिन ओ सब सब बुझि कऽ मृतकक अंत्येष्टि कयने छै। एम्हर मिर्चैया नगरपालिका ई नाला निर्माण के योजना संघीय सरकार माथत के राजविराज स्थित सघन शहरी तथा भवन निर्माण आयोजना कार्यालय के रहल दावी करैत विज्ञप्ति निकालने छल। अपना सब अतः नाला नहि खुनौने नगर प्रमुख श्रवण कुमार यादव के दावी अछि। एम्हर एहि विषय में राजविराज स्थित आयोजना कार्यालय के इंजीनियर उदय चौधरी अपना सब माथत के ठेकेदार के पूछला पर घटना भेल क्षेत्र के नाला निर्माण में संलग्न नहीं रहल जवाब देने जानकारी देलनि अछि। यद्यपि अपना सब एहि विषय में और बुझि रहल आ जिला प्रशासन कार्यालय द्वारा छानबीन समिति सेहो गठन भऽ चुकला सँ यथार्थ बाहर अयबाक इंजीनियर चौधरी बतौलनि अछि।